एलियै वएह समय आनना छै जुलूस। कोन पार्टी के जुलूस में? कोन पार्टी के? कथी कह के लाभ लगा जुलूस में? चलू भत्ता देबै। कतेक भत्ता कहने? भत्ता 200 टाका खाइ लए देबै। 200 टका कहने से देबै? हाँ, भत्ता खाइ लए देबै आ नाश्ता? हाँ, नाश्ता देबै। से इएह लाभ। पैसा देलक कि नहि देलक? नहि देना छै। कते आदमी आयल छी अहाँ सब ओहि टोल से? 10-20 गोरा हेबै। जुलूस कोन पार्टी के जुलूस छै? कोन पार्टी के? कलीम के पार्टी में। हैं? कलीम के पार्टी में। गलीब के? कलीम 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 के पार्टी कोन छियै? कोन पार्टी छियै? सुरुज छै। की कहलकै हमरा फॉर्म जे भरलियै की कहलकै जे 3 देब आ बाँस पर अहाँ ठोकि लेब। अखन की कहलकै जनता के 50,000 के टाका सबटा नीचाँमे जते नेता लीडर सब छै, मेजर मेजर फलना चिलना सबटा खा जाइ छै। कोन पार्टी के जुलूस छियै? कोन पार्टी के जुलूस छियै? अहाँके नहि था यौ? आ नहि कहलक जे नाश्ता पैसा से कहलक? आयल छी अपने कोन काम से आयल छी बाबा? कतऽ आयल छी? कतऽ आयल छी? कोन पार्टी के जुलूस छै? नाश्ता कहने यऽ? कथी कहने रहे जे माने चल जुलूस नाश्ता देबो खाइ ले आ फिर अपन घर। बुझै छियै सुनै छै तोरे पीटब कहि कऽ मतलब चल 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 कहलकै। हमरा कतऽ घर भेल? सखरा। कतऽ आयल छी? की कहि कऽ आनलक जुलूस में? जुलूस में की सोच के एलियै? की कहना यऽ? आ उ सब हरायल छै, कतऽ छै कतऽ छै। कतऽ घर छौ? जोगिनिया। कतऽ आयल छी? कोन पार्टी के जुलूस छै? आँय, वएह तऽ। कोन पार्टी के जुलूस में आयल छी? हिमालय के। कतऽ से आयल छी? सखड़ा गोविंद छी। नमस्कार। कोन पार्टी के जुलूस में आयल छी? कोन पार्टी के जुलूस में आयल छी? हिमालय। हिमालय के। कतऽ घर छै? कतऽ कतऽ आयल छै? कोन पार्टी के जुलूस छै? आँय, विजय के। विजय के पार्टी कोन छियै? के धमकी से अपने वैसा झूठ बोले वाला के दुत्कारो, झूठ बोले वाला के निस्तेज करो। सप्तरी के धरती में झूठ के कोनो जगह ना है। नहि देने छै, पैसा देने छै हजूर नाश्ता। कतेक पैसा देने सर? 2000 देने। 2000? छियै जर करे लोग। कते आदमी सब? हमरा करीब करीब 60-70 आदमी। नाश्ता हजूर हमरा आरके ओने कीन लेलियै, छोड़ा मुरही सब चीज अपन ट्रैक्टर में बुक कए लेने छै गाड़ी में आ चलिए छियै। एहिना सब भाषण सटतै ने तब जेना ओने रास्तामे कतहु बैठ के खा लेबै, घर चलि। कोन पार्टी में आयल छियै था यौ? कोन पार्टी में आयल छियै? सही छी, वएह बात छै। एहिसँ पहिनो अहाँ सब आयल रहियै ने ओहि दिना उपेंद्र यादव वाला में? एमाले के। नाश्ता खेली कि नहि? एबे के लिए बैठलियै। कथी में एलियै? ट्रैक्टर में। कते आदमी एलियै अहाँ सब? 200-300 आदमी आयल छियै अपने टोल के, सदे टोल के। ए अहाँ सब तऽ ओहो दिना आयल रहै ने ओ अथी के? हाँ, ओहो दिना आइयो। ओहि दिना ओ ओहि दिना ककर कार्यक्रम रहै? हाँ? नहि बुझै छै, नहि छै पढ़ल लिखल, तब बच्चे लाबै छै, कहै छै तऽ। के लए के आयल अहाँ सबके? नेते से जानने छै। खेल के। हाँ? खेल के। नाश्ता खेल को? कथी कथी खेल? मुरही चूड़ा घुगनी। पैसा देलको कि नहि? पैसा देते। कते कहनो? कहलकै 500। कते कहनो? 500 रुपया देबै? ए, के कहनो 500 देबै? इकाई नामे इकाई छियै ओकर। इकाई। इकाई। सुशासन चाह रहल छी, सम्मान के लेल लड़ रहल छी, ओ हाथ पर हाथ धऽ के बैठू। इतिहास के दरकार है, धरती के मान है। एहि धरती के सम्मान बढ़ाना चाहै छी, जनता के सेवा करना चाहै छी, तऽ अगाडि आउ। विशेष विनम्र करना चाहै छी। बाबा कथी नाम है तोहर? भले सर। घर कतऽ है? नकटी रायपुर। हाँ? नकटी रायपुर। नकटी रायपुर। कतऽ एल है एहिठिना? जुलूस। जुलूस में कौन पार्टी के जुलूस है? यही अथी माओवादी। माओवादी के बोलल का इसमें? दुर्गानंद ठाकुर। कथी ट्रैक्टर पे एल? ट्रैक्टर में? हाँ ट्रैक्टर। कथी नाश्ता तास्ता खुएल का? नाश्ता नहीं खियाने छै। कथी कहना है? कल के पैसा। हाँ? पैसा कतेक? 200 टाका। 200 के? हम झूठ बात नहीं। कते आदमी आयल छ तोरा से? 14-15 आदमी।